सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आइ दिनांक भऽ गेल 10 फरवरी, 26 फरवरी तक महाकुंभ के चलत। तऽ महाकुंभ के किछु अपडेट संगे संगे बिहार के राजनीति पर संगे संगे एहि वीडियो में हमसब बतायब जे छै से अहाँके दिल्ली के सी एम के रेखा गुप्ता या शिखा राय या प्रवेश वर्मा या मनोज तिवारी। तऽ बहुत सारा कन्फ्यूजन छै। मुख्यमंत्री चुननाइ बीजेपी के लेल आसान नहि छै। एहनो एहनो विधायक छथि जे 5 बेर 4 बेर लगातार अहाँके 93 98 से लगातार जीत रहल छथिन। आम आदमी पार्टीके ओ आंधी तूफानमे 15-20 मे सेहो जीतलखिन। तऽ एहनो एहनो विधायक छथि, विजेंद्र गुप्ता भेलखिन या फिर जे अहाँके प्रदेश अध्यक्ष दिल्लीके सेहो एगो दावेदारी छथि। तऽ देखैवला बात यऽ जे यमुना मैयाके कृपा किनका होइ छै, के जे छै से दिल्लीके नया सी एम बनै छथि। तऽ ओहिपर हमर सबके नजर बनल यऽ। लेकिन तत्काल जे छै से प्रधानमंत्रीके यात्रा अहाँके 2 दिनका जे छै से अमेरिका छै। तऽ अमेरिकासँ अयलाके बाद जे सूत्रों के हवाले से जे खबर यऽ, अमेरिका से अयलाके बाद जे छै से भऽ सकै प्रधानमंत्री शपथ ग्रहणमे रहबे टा करता। ताहि दुआरे 12 तारीखके बाद जे एता तऽ भऽ सकैए 5 दिन 7 दिनके अन्दरमे सब फिगर जे छै से क्लियर कट भऽ जायत दिल्लीके सी एम के बनता। संगे संगे दिल्लीके काउंटिंगके बाद दिल्लीके आम आदमी पार्टीके सेहो अहाँके पंजाबमे किछु सुगबुगाहट भऽ रहल छै। पंजाबके विधायक संगे सेहो जे छै से अहाँके कर्पूर तला भवनमे जे छै से अहाँके 12 तारीखके मीटिंग छै। तऽ पंजाबोमे हलचल छै तेज अरविंद केजरीवालके दिल्ली हारलाके बाद। संगे संगे बिहारके खबरके यदि बात करब तऽ कांग्रेस और आरजेडी में सब किछु ठीक नहि चलि रहल छै। सूत्रों के हवाले से खबर यऽ जे भऽ सके कांग्रेस अहाँके अलग अगर सिंगल लड़ैके चांस छै, सिंगल लड़त। लेकिन की यदि कांग्रेस सिंगल लड़तै तऽ ई जे डिसीजन छै कांग्रेस आलाकमानके प्लस आरजेडी गठबंधनके, ओ सोचैवला बात यऽ। एहिपर हमसब विशेष बात करब, किएकि जे हिसाबे हमसब देखलियै, जे हिसाबे कोलका लाइवमे हम कहने रहौँ अहाँके पूरा जे छै से कई हिसाबे 300 400 700 800 12,000 14,000 47,000 42,000 तकके जे जीतके अंतर रहलै बीजेपी और आम आदमी पार्टीमे। 14 गो सीट एहन छै जाहिठमा जे छै से यदि आम आदमी पार्टी आ बीजेपी के खिलाफ सिंगल लड़ितै और कांग्रेस और आम आदमी पार्टी संगे संग लड़ितै तऽ अहाँके जीतके अन्तरित 48 गो सीट पर नहि होतै। बीजेपी अहाँके 30 से 32 गो पैक भऽ जेतै, सरकार अहाँके आम आदमी केजरीवालके भऽ जेतै। लेकिन एहन नहि भेलै, एहन नहि भेलै। ताहि दुआरे जे छै से दिल्लीके बीजेपीके चेहरा भेलै, 47 सालके सुखाड़ भेलै। कांग्रेस अलग लड़लक, आम आदमी पार्टी और आम आदमी पार्टी जे छै से हमेशा दुनू पानीके यमुनाके पानीमे जे छै से संघर्ष करैत रहलथि। हमसब बात करै छी तेजस्वी यादव पर, जे हिसाबे कोलका बयान हमसब 2 दिन पहिलुका बयान परसुका बयान छै, लालू यादव सिवानमे पहुँचलथि और लालू यादव बयान देलखिन, हमहूँ सब बयान चलेलहुँ हुनकर जे तेजस्वी यादव ही अगला सी एम होंगे। कांग्रेसके कोनो एहन नेतृत्व धरती पर सॉरी बिहारमे कोनो एहन नेतृत्व नहि छै जे राहुल गांधीके अयला फीता कटला चलि गेला, ओहिसँ आगू नहि भीड़ इकट्ठा कए पबै छै आओर नहि जे छै से अहाँके ओहि ढङ्गके कोनो एहन माहौल जे छै से अहाँके बना पबै छै कांग्रेस। लगातार अहाँके 18 दिन 19 दिन हमसब कहलियै जे छै से लगातार 2 दिनका जे छै से यात्रा हमेशा राहुल गांधीके रहै छनि, अबै छथि 18 दिन 19 दिन 20 दिन पर राहुल गांधी अबै छथि, पटनामे अबै छथि, जे भी छै प्रोग्राम अटेंड कऽ कऽ चलि जाइ छथि। लेकिन राहुल गांधी आ कांग्रेस नेतृत्व एहन जमीन नहि छै जे जमीन अहाँ कांग्रेस आइसँ 10 साल 15 साल 20 साल पहिने जे कांग्रेसके जमीन रहै ओ जमीन कहीं ने कहीं बीजेपीके हथकंडा भऽ गेल छै, एन डी ए के हथकंडा भऽ गेल छै, वोट बैंक भऽ गेल छै। 43% हमसब कहलहुँ ने कि आम आदमी पार्टीके परसेंटेज वोट भेटलै हँ आओर 47% जे छै से अहाँके 3.675% जे छै से बीजेपीके भेटलै हँ। वएह हाल कहीं ने कहीं यदि ओ बी सी चेहराके बात करू या जे रोल अहाँके कांग्रेस निभेलकै ओ रोलके बिहारमे जन स्वराज निभेतै, इहो एगो सवालिया निशान यऽ। जेनाकि हमसब उपचुनावमे देखलियै जे हिसाब जन स्वराज कैंडिडेट अपन बहुत परसेंटेजके बढ़ेलखिन आओर जे हिसाब जे छै से आलाकमानके अनुसार हुनकर जे छै से जे भी विज्ञप्ति ओहि हिसाब जे छै सीट बढ़लै। तऽ कांग्रेस फैक्टर बिहारमे कतेक काज करतै एहिपर सवाल निशान यऽ। राजनीतिक गलियारामे काफी बात चलि रहल छै कि आर जे डी आ कांग्रेस अलग अलग लड़ैके बात चलि रहल छै। आरजेडी के नेतृत्वमे कोनो दिक्कत नहि छै। जिला अध्यक्षसँ लऽ कऽ प्रखंड अध्यक्ष लऽ कऽ बहुत ही अंदरूनी अहाँके टोटल शिफ्टिंग छै। ओहि हिसाबे अहाँके कांग्रेसके नहि देखा रहल छै। नहि कांग्रेसके वोट बैंक एहन छै जे 5% 10% लोक कांग्रेसके लोक वोट किया देतै, कियाकि जे अस्तित्व रहलै हँ पिछला चुनावसँ लए कऽ पिछला चुनावसँ लए कऽ ओ अस्तित्व कहीं ने कहीं पंजाब दिल्ली जकाँ हाल अहाँके बिहारोमे होइवला छै। लेकिन एहिठमा देखैवला बात यऽ जे एहिठमा अरविन्द केजरीवाल नहि छै, एहिठमा तेजस्वी यादव छै, जेकि ऑलरेडी तेजस्वी यादवके बैनर पोस्टरके बात करू, तेजस्वी यादवके जे कोर वोटरके बात करू, अपने आपमे एगो मिसाल छै। आओर कहे देखैवला बात यऽ जे एहिमे कते सोमवारी अहाँके जे छै से एन डी ए कए पेतै, कते सोमवारी जन स्वराज कए पेतै, तऽ ओ जे छै से बिहारके धरतीपर सवाले निशान छै। जे कांग्रेस कभी फेर कहै छी, कांग्रेस तऽ जीत नहि पेलै दिल्ली, लेकिन कांग्रेसके जे नेतृत्व रहै ओ एते एते वोट कटलकै जे अहाँके आम आदमी पार्टी नहि जीत पेलै, ओकर बेनिफिट बी जे पी के भेटलै। एहिठमा की छै, उल्टा छै। एहिठमा थर्ड फ्रंटमे जन स्वराज छै, जन स्वराज लिख लिअ, आर जे डी लिख लिअ आओर एन डी ए के गठबंधन, जेकि एन डी ए के लगातार देख रहल छी जिला वाइज जे छै से हर जगह जे छै से अहाँके मीटिंग भऽ रहल छै। तऽ सवाल ई उठै छै कि एन डी ए के कोर वोटर, एन डी ए के कोर वोटर जे परसेंटेज छै ओहिमे ग्रोथ हेतै, आर जे डी मे सेंग मारतै, या फेर जन स्वराजके थर्ड फ्रंट जकरा कहि रहल छियै हमसभ, जन स्वराज किछु परसेंटेज यदि वोट काटै तऽ ओ ओकर बेनिफिट जे छै से बी जे पी के हेतै, सवाल इहो उठै छै। आओर छोट मोट पार्टीके यदि बात कहै तऽ बी एस पी फेर लड़बे करतै, शिवसेना फेर लड़बे करतै, निर्दलीय फेर लड़बे करतै, अहाँके आर के सिंहके पार्टी आशा फेर लड़बे करतै, फेर अहाँके जीतन राम मांझी एन डी ए मे छथि, रामविलासके जे भाय पशुपतिनाथ पारस ओ लड़बे करथिन महागठबंधन, हुनकर जे वोट पड़ै छै, कियाकि जाति समीकरणके यदि बात करबै दिल्लीवला चुनावमे जे हिसाबे देखलहुँ जे आम आदमी पार्टी थर्ड फ्रंटके काज केलकै, हमेशा बैटिंग अपने आपके सेफ मोडमे रहलै, जाहि हिसाबे माहौल उठलै, जाहि हिसाबे जे छै से हरेक क्वेश्चनके जवाब जे छै से बी जे पी आ लगातार कांग्रेस नेता प्रतिपक्ष दैत रहलखिन। देखैवला बात ई जे बिहारमे कांग्रेसके भूमिका के निभेतै, जे दिल्लीके भूमिका नहि, दिल्लीमे कांग्रेस यदि वोट परसेंटेज 6% कटलकै तऽ ओकर बेनिफिट अहाँके बी जे पी के सरकार बनि गेलै। एहिठमा बात यऽ जे ओ वोट परसेंटेज 5% या 7% या 2% या 10% यदि वोट परसेंटेज के कटतै, यदि दुनू गठबंधनमे लड़ै छै तखन तऽ तय यऽ सहवारी नहि हेतै, लेकिन दुनू सङ्गे सङ्ग लड़तै तकर बाद फेर तेसर फ्रंटमे जे फिगर छै जन स्वराजके जे माहौल बनि रहल छै, जन स्वराजके जे कैंडिडेट अपन जे छै तैयारी जे रोड मैप कऽ रहल जे उपचुनावमे हमसभ देखलियै, तऽ ओ वोट परसेंटेज आब चुनैवला हेतै जन स्वराजमे कते परसेंट वोट जे छै से कटैवला रहतै। सूत्रों के हवाले से खबर यऽ कांग्रेस अलग होतै, लेकिन हमरा सबके जब पॉलिटिक्स से किछो भऽ सकैए, भऽ सकैए आर जे डी ओकरा भाव नहि दे, सीट शेयरिंगमे मैटर फँसे, या भऽ सकैए जे हिसाबे राहुल गाँधीके मार्केटिंग, राहुल गाँधीके जमीन जे हिसाबे काज कऽ रहल छनि, जे हुनकर गठबंधन काज कऽ रहल छै, ओ गठबंधनमे ओ नहि छोड़थिन, किएकि बुझि कि अरविन्द केजरीवाल नहि छै, तेजस्वी यादव छै, लालू परिवारके खानदानके छै, ओ आर जे डी के खेमाके छै, किएकि आर जे डी अपने आपमे एगो ताकत रखै छै, किएकि पिछलो बेर विधानसभामे देखने रहियै सबसँ पैघ पार्टी जे छै से आर जे डी बनलै, सिंगल लार्जेस्ट पार्टी बने, तकर बाद छै 10 seat C P I मे। सीट शेयरिंग दोसर जे फॉर्मूला जे हम कहै छी, सीट शेयरिंग बहुत मायने रखतै, भले ओ बी जे पी के एन डी ए गठबंधन के बात हो या महागठबंधन के आर जे डी और कांग्रेस के भूमिका। सीट शेयरिंग पर एहि दुआरे दायित्व डिपेंड करै छै जे जते स्ट्राइक रेट से बैटिंग करतै। पिछला बेर 12 गो C P I M L देलखिन या कांग्रेस के देलखिन 40 गो, कांग्रेस 12 गो जीतलै। तऽ कहैके मतलब ई हमर यऽ सीट शेयरिंग बहुत मायने रखै छै। खिचड़ी जे पकतै अहाँके सबसँ बेसी अहाँके सीट शेयरिंग पर, एक हम कते जे महाराष्ट्रामे देखलियै हमसब जे बी जे पी अपने आपके कते लड़लै आओर उद्धव ठाकरे कते लड़लै या फेर अहाँके एकनाथ शिंदे कते लड़लखिन, तऽ बी जे पी के अन्दर जे कलह हेतै अहाँके सीट शेयरिंगके लेल, एन डी ए मे कलह हेतै तऽ सीट शेयरिंगमे। दोसर जगह नेतृत्वके बात करू तऽ नेतृत्वमे बी जे पी मे कोनो एहन नेतृत्व नहि जे छै सब केन्द्रीय मंत्री बैसल छथिन, ओहि टाइपके कदावर नेता सी एम फेस नहि, सी एम फेस नीतीश कुमार छथिन, एंटी कम्बेंसी हेतै। फेर बी जे पी के जे हमसब लोकसभामे देखलहुँ, बी जे पी के कैंडिडेट तऽ जे डी यू के सीट दऽ दै छै, लेकिन बी जी जी डी यू के जे सीटिंग रहै छै ओहिठाम बी जे अहाँके ओ वोट शेयरिंग ट्रांसफर नहि भेलै, जकर परिणाम हमसब देखलियै लोकसभोमे। बी जे पी के जे कोर वोटर छथिन ओ बी जे पी के बदलामे जे डी यू के कैंडिडेट यदि रहै छै तऽ ओ अहाँके, लेकिन जे डी यू के जे कोर वोटर छै ओ अहाँके बी जे पी के दए पेतै कि नहि दए पेतै इहो एगो सवाल छै। मुस्लिम vote, Yadav vote, Vaishya vote plus Kurmi अहाँके, तकर बाद फेर अहाँके धानुक, महतो, ओबीसी, ब्राह्मण, भूमिहार, धाराजी, तऽ हरेक पार्टीके अपन कोर वोटर होइ छै। बिहारके पोलिटिक्सके समझनाइ, दिल्ली कहबे करू, दिल्ली कहीं ने कहीं मिनी राजधानी राजधानी छियै आर ओहिठमा पूरा देशके लोक रहै छै। तऽ दिल्लीके पोलिटिक्स अलग छै। दिल्लीमे जे काज अहाँ कांग्रेस केलकै, जे दुआरे आम आदमी पार्टी हारि गेलै, ओ काज बिहारमे भए पेतै कि नहि भए पेतै, ई सवालके जड़ि छै। थोपड़ी मारनाइ, रेलवेके 900 करोड़ देनाइ, एयर प्लांट देनाइ, एयर होस्ट अहाँके एयरपोर्टके जमीन बढ़ेनाइ, चीनी मिल नहि खोलनाइ, एतेक यूनिवर्सिटीके जे स्थिति छै, आ प्लस जे शिक्षा नीति छै, आए दिन जे पुलिस प्रशासनके जे दायित्व छै, पुलिस प्रशासन जे के जे हिसाब छै। एगो आओर खबर आबि रहल यऽ पुलिस प्रशासनसँ, जे जे ओल्ड एज, जे जे फिजिकलमे पहुँच, हुनका सब एस पी के नोटिस देलखिन, अहाँ सब नोटिस करू जे किनका किनका हाथ पैर समस्या छनि, फिजिकल ठीक नहि छै, हुनका जे छै रिटायर कऽ दियौ। तऽ पुलिस प्रशासनके दायित्व प्लस शिक्षा विभागके दायित्व जे ई सब जे गठबंधनके जे जे भी पार्टी एतै, जे भी लड़तै, बुनियादी समस्या एहिठमा बिहारमे खड़ा हेबे टा करतै। आइ अहाँ रिवर फ्रंट अहाँके अररिया संग्राममे खोलि देलियै, अहाँ काल्हि अहाँके 4 गो रिवर फ्रंट खोलि देबै, तऽ ओहिसँ बिहारके बेरोजगार आ बिहारके युवाके लेल कोन पार्टी कतेक काज करै, सवाल ई उठै छै। सवाल उठै छै कि बिहारेके एहन राजनीति हम फेरसँ कहै छी, दिल्ली पूरा स्टेटके लोक दिल्लीमे रहै छै, कैपिटल छै, लेकिन बिहारके बात करबै, बिहार अपने आपमे एगो इतिहास गवा रहलै हँ। बिहारके लोक जकरा चाहलकै सी एम बनलकै, जकरा चाहलकै उखाड़ि फेकलकै। ओ अहाँके कांग्रेसके पार्टी होइ या आर जे डी के सरकार होइ या नीतीश कुमारके लगातार कहै छै सरकार भेलै। ताहि दुआरे बिहारके कोनो भी रिपोर्ट हमरा सबके जे भेटत, आ सङ्गे सङ्गे जे पेच फँसल यऽ दिल्लीपर, बिहारके राजनीति सङ्गे दिल्लियोके हमरा सबके नजर यऽ, सी एम मे एखन पेच फसल छै। प्रवेश वर्मा, रेखा गुप्ता, मनोज तिवारी, बिहारके सुषमा स्वराजके स्वराज, वासरी स्वराज कि प्रवेश वर्मा, देखैवला बात यऽ दिल्लीके सी एम के। लेकिन तत्काल दिल्लीके बाद जे पूरा हड़कंप मचल छै ओ बिहारके पोलिटिक्सपर, आ बिहार कोनो भी पार्टी अहाँके अपने आपके पाछू नहि हटैवला छै। सब पार्टी अपन जी जान लगा देलकै हँ बिहारके पोलिटिक्समे। अबैवला दिनमे बिहारोमे खलबली जे छै से अहाँके मचले रहतै। धन्यवाद सब गोटाके। फेर कहि रहल छी, ई महाकुम्भ 26 तारीख तक यऽ। एखन तक जे सरकारके जे एजेंडा रहै, 44 करोड़ लोक एखन तक स्नान कऽ लेलकै। अजुका रिपोर्ट यदि कहू, आइ 9 बजे तक 47 लाख लोक जे छै से स्नान कऽ देलकै हँ। देखैवला बात यऽ एहि महाकुम्भ कतऽ तक जाइ छै। आ सङ्गे सङ्गे आइ राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सेहो स्नान केलथि। प्रधानमंत्रीके अमेरिका यात्राके बाद दिल्लीमे सी एम के हमसब शपथ ग्रहण देखब। धन्यवाद सब गोटाके। फेर भेटै छी किछु आओर खबरके सङ्गे। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।